से प्राण जाइए। कोई बात नहीं, हमर घर वाला सुतल छै, तब हेल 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 के पीबै छै। अरे तोरी बहिनी, ये हमर मौगी कतऽ चलि गेलै उठि के भोरे भोरे? कथी इधर खड़बड़ाई है? कतौ नजरोमे नहि आबै। आँय, कतऽ चलि गेलै हमर मौगी? जा, इधर से कुछो सुर के की आवाज आ रहल है। बाप रे बाप, ई देखा, ई देखा मौगी के चालि। देखी देखी, आँय गए गए पेट कारी। हे भगवान रे, मुँह ने धुल के रे झाड़ा फिर लके देखी भोरे उठ के मार पिए लगले रे। बाप रे बाप, केहन मौगी हमरा कपार में सटि गेल। गए सुति उठै छी तोरा पेटे पहाड़ रहो गे, भूख जगह रहो तोरा। आँय, खुलखुली दे रहो पेट में। भूख लागले तऽ खैबे ने। तऽ मार पीले माल जाल छी, सुरकै छी जेना माल जाल सुरकै तेना सुरकै छी, खो खो करै छी कान। हँ, केहन खोकर खानदान के चले हमरा घर में, केहन खोकर खानदान के चले लगे? हँ, घर में नहीं मिले कुछो खाना। ये औरत के लक्षण है। लोक भोरे उठे है तऽ मुँह कान धुलक, ब्रश केलक, पूजा पाठ केलक, तकर बाद खाना खेलक। आ देखी मुँह कान धुलकै नहि, ब्रश केलकै नहि, जीजा देख मार पिए लगलै। कोई बात नहीं, खा के धो लेबे मुँह खा के। हे भगवान, केहन पेटकान हिमोगी हमरा कपार में सटि गेल से नहि जाय। देखी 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 देखी, गए गए पहले जो ना झाड़ा झपटा फिर किया ना तऽ पी है। दू चारि तसला और भात चढ़ा देबै जे एक डरा मार निकलतै तऽ पी है, मोटा इहा खूब जाओ ना। जाइ छी। बाप रे बा, की करू नहीं करू हमरा कुछ समझ में नहीं आबै है। जा जा देखी झाड़ा फिर के चलि एलियै। झाड़ा फिर के चलि एली, पंछुआ केलही, पंछुआ केलही। नहीं, पानि नहीं चले तऽ हम गाय पोछि के चलि एलियै। बाप रे, जो पहले पंछुआ खा, पंछुआ खा गया यहाँ गेले गाड़ी चलि आबै छै खाइ ले। बजार परुआ टाटी वाला खाइयो नहीं दैया भरि पेट। कोई बात नहीं, जाइ छी ओनी झाड़ा फिरबे मांग मांग के। हाँ, खो ना खो, भाग नहीं, मुंह नहीं धो, लेकिन खाना सबसे पहले चालू। बाप रे बा, की करी मौगी से तऽ हम परेशान भऽ गेल छी, तंग आ चुकल छी। एना करै छै, एकरा बाप माय के फोन करै छै, कब एकरा लेने जो, लेने जो, हम एकरा नहि झेलबै। बाप रे बाप, सब कुछ ओहिना पसरल है। आँय? हमर जे है ना, हमर बेटी की जाने कतऽ कहाँ चलि गेल, नहि चलि गेल। कहलियै दाइ गे, सबके धोइ माजि लिअ, बर्तन बासन के उठा पुठा के रख लिअ, सब एहिना पड़ल है। देखियौ तऽ एना कहूँ भेलैया? कनिया कहलक ये। आँय, की भेल दीदी? कहली की की धर की कहूँ, ये करिया मार छलै हमरा घर में। हाँ। पी जैतियै रऽ सबटा मार। काय माय गे माय, तऽ मार पी जैतियै तऽ हमरा की कहै छियै? भूख जे लागल छै ने पेट में। अच्छा। हमरा घर में कुछो नहीं छलै खाय लए। ओ। चौकीदार में एक अरिया मार रखने छलै। हाँ। ओहे पिए छलै। बाजार पारुआ पोता हमर हाँ, से हाँ। छीन लेलक कनिया मार। ओतबे नहि मार। हाय, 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 नहि कानू, नहि कानू, नहि कानू, शांत रहो। हाय, तऽ खाना पीना नहि बनेलियै घरमे? सुनू ना। हाँ। अहाँ घरमे खाय लिए तऽ दिअ ने, भूख लागल है बड़ी जोर। आगे में आगे ओना तऽ सब खा जाय गेलै या धिया पुता, हम तऽ बादमे रहू, अखनी एलू या। अतबो यऽ तऽ दिअ ने। अच्छा, हम दै छी, अहाँ टेंशन नहि लियौ, कानू नहि, लेकिन आँय नहि कानू। देखियौ तऽ अहाँके घरवला केहन यऽ, खाइयो लए नहि देलक। टाटी पर जाइ छै तऽ की करतै, बाजार पारुआ भरि पेट खाइयो नहि कहियो दैया घरमे। लेकिन मार बड़ नीक लागै छलै। मने मन विचारने रहियै ये करिया मार पी लेबै मोटाइयो जेबै। कन जल्दी दिअ ने। आ, आबै छी, आबै छी। देखियौ कनिया, ए देखियौ, एतने टा भात आ तरकारी एतने टा बचल रहै, सब पोछि पाछि कऽ दए देलहुँ यऽ, बुझलियै? देखियौ, एको कोनामे नहि हेतै हमरा ई। आब की करबै तऽ, आब सब धिया पुता खा गेलै तऽ। कोई बात नहि, कोई बात। कनि पानि दिअ ने। हाँ, पानि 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 लाबै छी। ठीक यऽ, लाबै छी, अहाँ खाउ। ई आलू हमर हाथ ताकतगर थोड़ी न छै, सबके पटक पटक के थरिया में देबै हम। रग छोड़ा है। कने पानि लाउ। हे लियो लियो लियो, देखियो गाय दैया के दैया, ये आराम से खाउ ना, लसैक जायत। एना किया खाइ छियै? बाप रे बाप, एना कहूँ खेलकै इंसान? धीरे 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 से ये शांत भऽ जइयौ, शांत भऽ कऽ खइयौ। एनाही खाइ छी हमे, ई तऽ कुछो ने। हाँ। हम तऽ एते एते भात लऽ कऽ। हाँ, अगे माय गे माय, चैन से खाउ ना, एना किया खाइ छियै? कन्या। हाँ। एक लोटा पानि नहि छै। आ चल ना, आबै छी। गई माय गे माय। अरे बाप रे बाप, ई तऽ आलू आ परोड़ लागै छै पेटमे लड़ाइ करि रहल छै। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप रे, गे my गे, एते जोर से आलू मारलकै परोड़ के जे लागै छै आब। अरे बाप रे, आब नहि बर्दाश्त हेतै। लागै छै, लागै छै ई आलू परोड़ के बाहर के निकालि के रख। अरे बाप रे बाप, झाड़ा तऽ फिर लेलियै, भागि जाइ छी, नहि तऽ कनिया अयतै तऽ हमरे कत पोछि कऽ फेंक ले। बाप रे बाप, जाइ छी जल्दी पानी लऽ कऽ। जा जा दीदी, देखियौ देखियौ, एना खा लेलकै आ जूठे थरिया छोड़ि देलकै आ कहलकै पानि लऽ कऽ आबू आ चलि गेलै। धर, कोइ बात नहि। हे गै माय, ई पिठार के गिरा देलकै? आँय, हम तऽ तरुओ बगरबा नहि बनेलहुँ, ई केना करिके तऽ गिर गेलै? आँय, बाप रे बाप, गै दैया के दैया, देखियौ तऽ केकर धिया पुता आबि कऽ हमर एतऽ हेक देलक या। आँय, डका कटनी के धिया पुता, ओ लगैया ओ धोछिया। देखियौ, खाइयो लेलक आ एतऽ आबि कऽ हगियो देलक। आँय, नहि पचै तऽ कथी लए खाय लै? माँगि चाँगि कऽ, माँगि चाँगि कऽ खाय है। आँय, धोचकट्टी पेटी मौगी कहीं के पेटमे कुछ भी धरलै। कोइ बात नहि के धोछिया, हम आबै छियौ घरे आ तब जाकऽ सबके सामनेमे उलाना दै छियौ। रुक धोचकट्टी पहिले। ओहि अङ्गनामे तऽ खैलियै आ खा कऽ जे झाड़ा फिर देलियै से फिर भर जोरसँ भूख लागि गेलै। आब केकरा अङ्गना जइयै मांगै लए? एकरा घरमे तऽ ताला मारल छै। अरे बाप रे, भूख बड़ी जोर से लागल यऽ, पेटमे दर्द होइए भूखसँ। दीदी, ये फूलो दीदी। की कनिया, कोनो काज? नहि नहि, काज तऽ कोनो नहि छलै अहाँसँ, लेकिन बहुते बड़ा काज छलै। की तऽ बतबियौ ने। बैठू ने, बैठू बैठू बैठू। कहली कि हाँ। देहमे बड़ी कमजोरी भऽ गेल हन। आ ये खबे पीबे तब ने देह में ताकत रहत। मनसा के किया नहीं कहै छियै ताकत के शीशी आन देवेला? ये दीदी, भिनसरे एक अढ़ैया मारलक, बैठल रहियै पियै लए। हाँ। लेकिन की कहूँ, मर्दावा नहि पिया देलक, बड़ मारि मारलक। मारलक? भूखले छै। ई कोन चालि भेल अहाँके मनसा के? ये मारलक? ये दीदी। हाँ। कन खाय ले ये तऽ दियौ ने। ये खाना कहाँ है? दाल भात आ दाल भात बनलियै है आ चोखा उनते है, चोखा बनेबो नहीं कलियै, उनते आलू है। धूर, जे ये से ओहिना दियौ, कनि खा कऽ पानि पियम जे देहमे एक रत्ती होश हैत फट फट। अच्छा ठीक है, ठीक है, लाबै छी। ई बौहक पोता हमर से बजर पारुआ, पता नहि कोन जन्म के दुश्मन यऽ। टाटी वाला भर ढीर हमरा खाइयो नहि दैया कहियो। आ लिअ लिअ खा लिअ। दीदी ये ये कते नीक लोक अहाँ छियै ये दीदी, बाप रे बाप। हाँ एके बेर कैला सोन लेली आ ये दीदी मोनो घुटकैया हमरा। ये ई तऽ जानवर जकता खाइ छियै। दूर जा, पेटे में न जैते, पेट में जाकऽ सब एक दूसरे से लड़ाई करैत रहै छै, उहे में सब है। गेदे, गेदे। है अस्थिर से खाओ ना, गारा लागि जायत। पानी ले ले आओ। भऽ गेल, भऽ गेल। पानी नहीं पीबै? अहाँ ओने हाथ धोले बा। हे भगवान, हे भगवान, मनो भिटिक जाइया हमरा। अच्छा ठीक है ठीक है। ई छिपा तऽ धो कऽ जाओ, खा लेलियै ऐठे छोड़ कऽ भागल जाइ छी। अहाँ धो लेम। बुझी बेशरम मौगी के कनको शरम है, कनको लाज नहीं है। एहन चाल छिछा रहतो तऽ आबै है बाढ़न से झाँटि देबो हम। खाना दियौ ना, खाना दियौ ना, जेना भए छै कि भातार कमा कऽ एतऽ धऽ गेल है। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, अरे बाप रे, my के माँ, अगर हम रास्ता में जेबै तऽ बुझाइए कि जेना सड़के में हगा जायत हमरा। अरे बाप रे, आ ई अल्लू साला पेट में दालि के ठेल रहल छै। आ आ अरे बाप रे बाप, आ अरे बाप रे, जौं आलू मार रहल छै दालि के। आ आ बाप रे, आ आ अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप। गधोछिया गधोछिया, एक छिपा खा लेले हमरे दुआर पर हल देला। गधोछिया हमरे घर में खा ले, हमरे घर में छेड़ देले गधोछी के। गधोछी आ तोरा सा के कहब, तू साई के कहै छी जे हमरा खाइला ना खाइ दै है, गे तोरा गछ भी जे धरै है त तू अंगना में में कह। मंगला के बो ये है मंगला के बो। धोछिया अहाँ के की भेल कनिया? आय पकड़ू ओकरा। की भेल अहाँ के? आय की हेतै हम बतबै छी ना की भेलै। ई धोछी हमरा घर में खाइयो लेलक, हमरा चुल तर हगियो देलक। अहाँ के चुल तर हगि देलक? हाँ। यो देखियौ हमरा दुआरि पर हगि देलकै, देखियौ गेट पर। बाप रे बाप। आय आय ई बतबू त खाइयो लै छियै मांगि चांगि कऽ, हगियो दै। लोक खाइ छै तऽ झाड़ा फिरबे नहि करै छै। आ ओहोमे हमर पहिलुका खानदानी आदत छै, हमर बाप दादा कहै छलै हाँ। जकरा अंगनामे खइहे ना ओकरे देहरी पर हगिहे, ककरो दोसरा के देहरी पर ना हगिहे। आ वैसे भी हम जकरा अंगनामे खाइ छियै ओकरा हाँ, अंगनामे नहि हाँ। हगै छियै ना, आ दोसर जगह हगै छियै तऽ हमरा झाड़े नहि होइ छै। गधोछी गधोछी, धोछी। कते तू आय, झिटगर से आय, बजै रुकू छै। आय नहीं हगबैया ना कते झिटगर से बजै तऽ छै। स्या के मुंह पर हगबैया ना, तऽ स्या के मुंह पर हगि दियौ, खाइत रहू मुंह पर हगैत रहू। हम अपना से के खानदानी आदत हो तऽ दादा के करेजी पर हग, बाप के करेजी पर हग। धोछी आय। धोछी हमरा तू देख एकर से कतऽ? एकर से कतऽ? या, की कहला? आया देखियौ, मंगला देखियौ, बौआ। देखियौ। एकरा हम खोजै छलियै सौंसे टोला पड़ोसा, देखिए एता पर आके बैसल बैठल यऽ। खाना आय, पीना कखनी बनतै? कहाँ जाबै? पहिले गू साफ करू या हगि देलक, एक छिपा मांगि के खा लेलक दाल भात। देखियौ। आ आलू हम चोखो नहि बनेले छलियै, आलू धऽ कऽ साउन साउन कऽ खा लेलक आ छेड़ देलक एता पर। साफ करू से कह देब, बेइज्जत कऽ कऽ धऽ देब। हमर कनिया हगि देलक। हाँ। ए तऽ नहि नहि बौआ, हमरा घरे गेल कहलकै कि भूख लगल है, हमर सैं नहि देलकै खाय लए, भूख लगल है, खाय लए दियौ। हाँ। खा लेलक, हमरा चुल्हिए लए बैठ कऽ हगि देलक। कहियौ तऽ आँय, बाप रे ई मौगी के बाप। करनी है। एक नंबर के घर हगनी मौगी निकल गेल गई। लियौ, एकटा सम्हारू सुति अपना उठै बौके। छी, ने दतमन करै छी, ने झाड़ा फिरै छी, आ एक अरिया के मार पी लै छी, आ फेर अगने अगने छुछुआ छुछुआ के खाइ छी, आ घरे घरे अगने फिरै छी। घर अगने घर घरे अरे केहन मौगी हमरा कपार में सेट के आय, एने सुनू, बाद में मारत पीटत रहबै, पहिले चलू साफ करू। अरे साफ अहाँ कऽ दियौ ना। हे हे, कनियो बजै में लाज शरम नहि होइया। बौआ, एक बार साफ कर दे, पहिले हमर दरवाजा पर के साफ करू, से कर दै छी। नहीं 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 नहीं, हाँ। पहिले हमर अंगना में के चलू साफ करू। एना किया? सुनू ना। की? हम दुनू अंगना में झाड़ा तऽ फिर देली, लेकिन पानि छुआ नहि केलियै, हम गारि धुनि आबै छी। जा। के बाद जहन तो रस्सी लगा के आ बान्हबो बुझली हाँ, घरे में हगाबो। तकर बाद जखनी हम उठबे तखनी तोरा उठेबो अहाँ के क्रिया कहै छी आइ दिन से एक थरिया गोरे में के हम दू चिट्टा गोरे में हम जा हाँ माल बकरी जकाँ घरे में खाएब आ घरे में हगब के भैबा कटने हम अपना घर में कर आय, गाड़ देबै तऽ चौबाइठ देबै तोरा बुझलियै चौबाइठ देबै, हम गाड़ देबै गाड़ तऽ हम साफ करू गऽ अगर हमरा गाड़ धोने रहितिया तो हम तोरा जनमल बटाई धक्का देतियो हम जाइ छी ओकरा छुएयो मत। अरे जाय दियौ ने ओकरा कथी ले अहाँ सब अथी करै छी मंगला बौआ कोदार उठाउ हमरा पहिले साफ करू यहाँ बाप रे पर बाप। ना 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 चलू सबसे गांव से हमरा उल्हन दै है पहिले सबसे गांव जे नहीं जाइ छै तनी से हमरा उल्हन बड दैत बदलू रहै। करै है ये शांत रहू हमरा चूल्हे लग हगना छै तऽ अहाँके दहलीज पर पहिले अरे हमरा रुकू घर में ना। हगै ना शांत रहू अहाँ सब बेरा बेरी बेरा बेरी साफ कर चलू देब, बौआ बेरा बेरी साफ पहिले कर देब। हमरा अगना चलू नहीं नहीं पहिले ई पहिले ई साला बाप जिंदगी में कहियो अपन गुह ने साफ केली आ बहू के गुह हम साफ कर रहल छी बाप रे अरे कथी खेलके धोछिया नहीं खेलके से नहीं जानाई छेड़ दे नहीं कंजना बुझाई मार दे पड़तै ना अरे एना किया करै छी जेना बुझाइ अहाँ नहि हगै छी वएह वएह करै छी हो गई छी लेकिन कंट्रोल से कंट्रोल एते बदलू नहीं करै है बाप रे धोछिया बाप मार जे पीलकै ने ये करिया ले बुझाइ पेट खराब भऽ गेलै तें दुआरे ई हेक देलकै छेड़ आइ, देलकै हाथ से उठबू ना हाथ से हाथ से कथी उठायब गाड़ी से ना होइए साफ जल्दी कऽ दै लिअ छी उहे बारे बाल्टी ला ओकर पानी मारि दै छी हम अहाँके नौकर छी आँ दादा के नौकर छी कि बाप के नौकर छी है एना को मौगी खेलकै या हगलकै या घरे घरे मांग हम के सब खा मौगी घरे छी। घरे हगे है भऽ गेलै भऽ गेलै जादे नहि बाजू आ धन के हमर बहू एहन भऽ गेलै तें दोनो अहाँ सब दू से हंसै छी आँय हमरा बहू जे अहाँ संग रहितै ने तऽ नहि दू से हंसे देती अच्छा तऽ हमरा बहू संग अहाँके सातो किया जला में होइए? नहीं मिला सातो जला में नहीं शांत हमरा रहू संग लेकिन मिलत। लऽ जाइ छै कोनो पेट के डॉक्टर से देखा देबै हट गाड़ी ओकरा भूख लागल रहै पेट झरैत रहै हाँ, एतऽ तऽ साफ कर लिअ हमरा अगना चलू जल्दी अहाँ ना चलू हाँ साफ के करतै हगलक अहाँके मौगिया साफ के करत देखियौ